शिवरातिके दिन रहै। मन्दिरमे बहुत भीड़ लागल रहै। तखने माता पार्वती मन्दिरमे प्रवेश केली। महादेवके शिवलिङ्गमे नहि देखि कऽ स्वामी स्वामी करैत ओम्हर आम्हर ताकऽ लागली। तखने केम्हरोसँ प्रिय हम एतऽ छी, प्रिय हम एतऽ छी कहि कऽ महादेवक आवाज आयल। माता कहलखिन, हयौ, अहाँके भक्त सब फूल, बेलपत्र, गंगाजल, दूध, घी, दही चढ़ाबैए। एतऽ आबि कऽ अहाँ पूजा ग्रहण करबै, सबके आशीर्वाद देबै कि कतऽ जाकऽ निपत्ता भेल छियै? महादेव कहलखिन, हयै की कहब, आइ काल्हि पूजा पाठमे ककरो ध्यान लागै छै? सब हमरा एगरायल बेगरायल जकाँ जल फूल ढारने जाइए आ सबहक ध्यान रहै छै फोनके कैमरा परमे। हम एतऽ बैसि बैसि कऽ अकछा गेल छलहुँ तऽ हम सोचलहुँ जे तू सब डारि डारि तऽ हमहूँ पात पात। हम कोनो ककरोसँ कम छी? हमहूँ जा कऽ सब भक्तके फोनक कैमरामे जा कऽ बैसि गेलहुँ। ओही बहाने सही किछु अटेंशन हमरो तऽ मिलत। माता अपन माथ धुनैत कहलखिन, हयौ, से पहिले ने कहितहुँ तऽ हमहूँ ने जा कऽ अहीं सङ्गे बैसितहुँ।